भगवान, हम कहै छलै पानी और उपैछ के माटि खिचारबै एहिमे, अंडा और पूरा खा के एहिमे केना फेंक देने है। हे कलकतिया वाली, हे हे कलकतिया वाली। ए, कैला या तऽ मुँह फाड़ै छियै, कथी भेल? आइए देखियो तऽ कचरा कते है, पन्नी कथी कथी अंडा और के खोल सब पूरा दहा के एहिमे चलि आयल है। है, हम फेंकलियै कि वर्षा एलै राति ने से दहा गेलैया। आइए अहाँ के बेटी राति में कथी कर ले आयल रहा? पानी पड़े छलै, सांप देखले तऽ भागि गेल अहाँ के बेटी, आ सांप जे कहूँ काटि लेते तब कथी करते अहाँ हम? महिला वाला प्रॉब्लम रहै, वेहे लाइन कटल रहै आ पानी पड़ै। हम ई कहलियै हगना काका टाट के पाछा ने चलि जो, अन्हार है, चेंज कऽ लिए तऽ पैड चेंज करैत रह। पागल छी अहाँ? आय कथी भेल? आइए राति बिराति अहाँ अपन बेटी के हमरा बाड़ी में भेजै छी चेंज करबै लागी, एक बार शरम लाज नहि लगैया जे घर में टॉयलेट बना लेब? अहीं एहन पदना हगना है जे डंका पीटे है। बाप रे बा, एकर की चेंजे कऽ लेलकै तऽ कथी बिगड़ि गेलै यार? जाउ, अहाँ से मुँहो लगानाइ पाप। तऽ एगो जेना टॉयलेट बना लेलकै जेना बड़का धनिक भऽ गेलै, आ कहि देबै छौड़ी के नहि जइए ओकरा घर दिस। कथी भेल? कत चीज चेंज कर कहि दैयो अगर धिया पुता जकाँ करै है, दिन देखा रही। चल जे राम लगन के टाल है, टाल के पाछा नहीं करिए जे। रात कुम गेली हम ना काका के बारी ना कनके से सांप हमरा काट लेतो। हाँ, ओहि दुआरे तू पराग हमरा दै छला, ओकरा घर दिस नहीं जाइए, जो ओनी टाल दिस जो। जो न गे अपहदी केना खड़ा छे। एगो टॉयलेटो नहीं बनबे दे बुढ़िया के। बड़का बिल्डिंग बना दे छो, कोठा रे सोफा ते बीच न झाड़ा झपटा फिरिए। माई कथी भेलौ? पेट झड़ते है? हाँ। धर रे गधा, जो नून पानी चीनी घोरि ले आ पी के आराम कर, ठीक हो जो। सब काल गधा टा के भऽ गेल हमरे कपार में सुइ। अइ देख ए हीरोइन के चल के स्टाइल। की बात, कतऽ चलली? खेत लऽ जाइ छी भौजी। हाँ, बुझि गेली अहाँ कोन खेत लऽ जाइ छी से, अहाँके चलनाइए से पता चलि गेल। जाउ गई माय गई, ये ये एतऽ आओ तऽ घुरि के एतऽ आओ ने। कथी भेल? ये एनी घुमियौ तऽ। कैला? घुमू ना एनी माँ। ये माय गे, ये मारे खून लगल हबो पाछा में। हम तऽ कहै छलियै टॉयलेट जाइ छी, अहाँ भरि समीज लागल हबो खून। बेसी लागि गेल भौजी? हाँ, पूरा समीज में लागल हबो। आइया मतलब कि ओकर बाद लाज शरम नहीं होइया? आँय कहानी अबे से घर में एगो टॉयलेट बना दिया लागी एना छिछियाल फिरी छी, लड़का सब देखत तऽ कथी कहत? आँय जाओ एने से, नीक से जाओ, पूरा देखाइए वो हमें। ये तऽ महिला के नाम घिना देते। आँय कोन लाजे चलबै हम सब, देख लेती लड़का सब। रे देखी न तऽ कलकतिया वाली के बेटी कथी करे। मोबाइल निकाल, सार वीडियो बनाबै छी। साला से देखी तऽ कोन काम करी है। बोला बोला, देखी तऽ तोरा सब किनको लाज शरम नहीं होई हो? कोनो लड़की अपन कोनो पर्सनल काम कर रहल है तो तू सब चोरा के वीडियो कर छी। अपना घरे नहीं करते टॉयलेट में। तोरा किनको बुद्धि विवेक ना हो? देख रात पानी पड़ल है से तोर थाल खींचो पानी सब है, आ ये चोरी में आबि केहन काम करै छै? एहि ऊपर से वीडियो बनाबी छलवा। एहि वीडियो के नेट में जे डाल दीतौ त तोरा की होइतौ बोल ना? ई सब तोरा अपना घर में टॉयलेट में करक चाही ना। तो एहिमे हमर कोन गलती है? मांगे के जे टॉयलेट बना दे, टॉयलेट नहीं बना दिए तो कथी करिए? चौरी नहीं जाओ तो कत जाओ? ऐ, ले मोबाइल पकड़, निकल ऐसे। आज दिन के बाद केकरो वीडियो नहीं करिए, भागे भागे से। ऐ, चल, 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 तोर मत आइल। चल ना, हम कहै छी ओकरा पागल भगल तोर मत आइल। बज्जर नहीं गिरत अहाँके, अहाँके पुतहुआ हाका हाकी के डाइन है, डाइन हमरा बेटा के कह देने है। है चुप हुआ। है कथी चुप ये? आय 4 दिना से दर्द छटपटाई है छौड़ा, पेट छौड़े है, पेट नहीं रुकै है। हे दर्द दे कैला छटपटाए यहाँ के पहले मालूम या? कैला? हे घर के गाड़ी पछाड़ी कथी साफ करने रहे छी हां? आय साफ सुथरा रखे छी हां? पानी पड़े है तो सब दहा के हमरो में चल आवे है, उहे से पिलुआ और फरे गंदगी होय है, तै कारण से अहाँ बेटा के एते बीमारी होइया। या अच्छा, अहाँ हमरा सिखबै छी? जब अहाँ में गंदगी जाइए तो अहाँ के कहाँ बीमारी होइया कि नजर के करा है जे हमरा बेटा के कहने है? नहीं काकी। हाँ। ये के तोरा कुछो नहीं कहने हो, पहले बेटी के देख की भेलो से। ओकरा कथी भेलैया? ओ तऽ महीनावारी में छलैया। हाँ महीनवारी भेल है से तोरा पता हो, लेकिन बेटी कोन दुख कष्ट में हो से तोरा नहीं पता हो। एक तो बात कहता, हाँ। मन खराब जो होती ना तो दवाई करवा ला तोरा ढुआ होता हो, लेकिन वही ढुआ के जे तू टॉयलेट बनवेबे से तोरा नहीं होता। भेलैया कथी से कह ना। तोहर बेटी गेल छलो चौड़ी में और एक दूटा छौड़ा एकर वीडियो बनबी छलिया। गय दैया ग कोन बेट खौ की के जन्म हमरा बेटी के फोटो खींचत, पकड़ के तो बुट्टी बुट्टी का काट देबै। केकरा कटबे? आय घर में टॉयलेट बनेबे से नहीं, आ बेटी जाओ बाहर भीतर कैला बाहर में आ कोई फोटोए घिचौ तकरा सबके तू गरियाबै छी। बेटी केना सुरक्षित रहतौ तै पर ध्यान दे ना। आइ गे बे तोहर बेटी जाहु बहरा में खुला में दिशा पेशाब कर या पैडे चेंज कर, कते खराब बात है। सांप कीड़ा रहिए काटे लेतै जो वीडियो बना के नेट पर राखि देतै त कत जतौ तोहर इज्जत। आइ सही बात कहले बौआ रौ, हम नहीं सोचने छलियै या जे एना होतै। आइ से निको मनसँ कहिते न, आ ई छोड़ि के कहने छलियै जे जोराब लाल काका के टाल दोग ने तऽ कतऽ चलि गेली तू उड़ि मार। सबके कारण एकेटा चीज हो, टॉयलेट। टॉयलेट जे बना लेबी त ई कोनो समस्या नहीं आतो। कते खर्चा लगतै बेटा? देखी देखी गहना पर गहना पहनी छे, ये 5 से 10 हजार रुपया लगते से है ना। गए हॉस्पिटल के जे बिल ओते जे तिरबे ओहिसे बढ़िया घर में जे टॉयलेट बना लेबे कते निक रहतौ। आय कम से कम गांव में इज्जत मान मर्यादा में तो रहबे। सही बात, सही बात। गई दैया देखलियै अहाँ सब हमरे एहन एहन मूर्ख, हम तऽ मूर्ख छी नहि बुझलियै। एहने मूर्ख यऽ और लाखक लाख खर्चा हॉस्पिटल ने करत, लाखक लाख गहना गुड़िया ने करत, नया पेन के चमकाइत, आ एगो टॉयलेट के चलते एहिना इज्जत उघार करत। ताहि दुआरे सब गोटे एहि चीजसँ बचू। हाँ टॉयलेट बनाउ आ टॉयलेट प्रयोग करू, जैसा इज्जत धर्म मान मर्यादा सब चीज बाँचल रहत, स्वस्थ रहब सब गोटे आ बढ़िआँ तंदुरुस्त रहब। आइ काल्हि गंदगी बहुते फैल गेलैया, जखने वर्षा अबै है तऽ ओकरा घरके अपना में, अपना घरके ओकरा में, अंगने घरे घिना जाइ। ओहि सबसँ की होइ है तऽ बड़ बेमारी झाड़ा पखाला कथी कथी रंग बिरंग के रोग आबि जाइ। ताहि दुआरे सब घर के आगा पाछा गाँव समाज सबके सर सफाई पर ध्यान दियौ। सर सफाई में रहब तऽ बेटी पुतोह के इज्जत के साथ साथ स्वास्थ्य सेहो बढ़िया रहत। जब वीडियो नीक लागल हो तऽ वीडियो के शेयर करू, लाइक करब, कमेंट कर देबे, सब्सक्राइब करब, बेल घंटी के जरूर दबा देबे। धन्यवाद।